हे लक्ष्मी माता, आब हम असगरुआ भए गेलियै। तोहर सेवा बर्दाश्त जे छै से हम नहि कर सकबह। ओना तऽ तोरे दूध पी कऽ हम जवान भेलियै। आब जे छै से तोरा सेवा बर्दाश्तमे कमी भए रहल छौ। हमर आत्मा झरैया। आब जे छै से नहि राख सकबै हम अपनेके। कोनो पैकार हेतै लक्ष्मी माता, हम तोरा बेच देबह। करबै की? आ तोरा सेवा बर्दाश्तमे कमी हेतै तऽ हमरा देखल जेतै। हमरा आत्मा झरैया। ताहि दुआरे जे छै हमरा दरवाजा पर जे छै से अपने हँसी खुशी जेबै आ वरदान दए कऽ जेबै, किया तऽ हम कम सेवा नहि करलहुँ। करबै की? आब जे छै गोबर करसी उठेनहार कोइ नहि छै। की करबै? ताहि दुआरे कहै छियै, लक्ष्मी माता, नहि खिसियाया हमरा पर। हम तोहर बड सेवा करलियौ आ तहूँ हमरा बहुते भेल। रामलाल भैया। की करबै? रामलाल भैया। हाँ। हमरा से कहना रह गाय बेचबे। हाँ। यहाँ सब लेते गाय। ए, अपने लेबै? क्या बेचबा, बिक्री के है? जी, देखियौ, गाय तऽ महा खानदानी छै। मन नहि होइए बेचैके। देखाबू ना तखन। लेकिन करबै की? यहाँ गाय छियै हजूर। इहे गाय है? बड़ खानदानी बिया छै। बियाला के साते दिन के बाद 7 किलो दूध छै। दूध हे केहन पिठारे जकाँ। ये मारबो नहि करै छै। आ एकटा एकटा बाछा, एकटा बाछी, एकटा बाछा, एकटा बाछी। दूटा बच्चा दै छै? नहि। अच्छा। मतलब एक बेर बाछा देलक, एक बेर बाछी, एक बेर बाछा देलक, एक बेर बाछी। धन्य लक्ष्मी, हमरा अमार लागि गेलै। बस गरुआ भए गेलै। धिया पुता पढ़ऽ लिखऽ लगलै, मन नहि। ये अहाँ जे ऑफिस चलि जेबै तऽ हम एकर देख रेख सेवा टहल कऽ सकै छी की? हाँ, नहीं होते तो एगो आदमी के रख लेब। ना, हम अकेले कऽ लेब। अच्छा, क्या लीटर के दूध दै है? कहलखिन ने 7। 7 किलो, 7 किलो। केते दाम रखने छ? हम तऽ मिला जुला के खा जेतै ना। ओना कलेजा के टुकड़ी छै। देखो जी, सुनै छै हमर बोली, सुनतो डोनि मारऽ लगै छै। जते अपने मिलेबै ना। अच्छा, अपने बाहर रहै छियै? नहीं, हम सब घर पर रहै छियै। का नौकरी भेलै नौकरी। ए ए, अच्छा, तऽ अपने अपने जेकर सेवा बर्दाश्त कए सकै छी? हाँ, मखंडी नहि छै तैं कहलियै कि लऽ लै छी। नहि, नहि मारै छै। हमर एकटा छोटका बेटा जे रहे, हमर दुहैत रहियै, दुहैत रहियै, ओ पछाड़ी से जे से पियैत रहे, पियैत तते संतान। सूद हतै। बड़ी सूद। हाँ, देखे नहि छियै, अनजान आदमी छी तऽ दोसर रहै छी, छोट दोसर बेटा के मे। रहिती। छोट बेटा मे एतनी टा के आनने रहियै लेरू, एतनी टा के। अकरा बड़ के 10 टा बच्छा बेचलियै, दुईटा जे छै से बाछी बहिन के देलियै आ दुई जोड़ बच्छा अपना दरवाजा पर पर साल बेचलियै। अकरे से? जी। देखियौ ये। केते बियान हो गेलै? 12 14 बियान के भऽ अखनी गेलै। तऽ नीक लगैया। नहि लगै नहीं छै। लगै। खिया पिया के रखने छी। खेनाइयो मे एहन दुल फूल छै ई। आ कुटी दए देलू, भूसी दए देलू, पानि छीट देलू, आटा मारि देलू, चप चप के खा लै छै। हाँ। ले लिअ, बड़ा नीक जाय। ये पाई कौड़ी के बात दाम करी। कहते तब ना, दाम में पड़ते तब ना। और रामलाल भैया। अच्छा, दे रहो ना दाम के बात। दाम छोड़ कम दे है। जाओ, छोड़ दे। देखियौ, हम सब बेचे ला नहीं लऽ जाइ अखनिए छी। बैठले जे घर घरे छोड़ दे। यौ रामलाल जी, हम जाउ, सब जाउ, बेचे ला जाउ। नहीं लऽ जाइ छी, बुझलियै? दूध फूल खाय दुआरे लऽ जाइ छी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, ताहि दुआरे कहै छी कि सही सही दाम लगा। बुझियौ कि अहाँके घरे में रहत गया, दोसर हाथ नहीं बेचबै। बुझबै कि अपने घर में गया नहीं जा से रहल तऽ है। हाँ, 15 दिन आ 7 दिन पर अपने कहि देबै ने ठाम केना, तऽ हम भेंट के माया नहि जाइए बाप। की करबै? माया नहि नहि जाइए काम- हमरा बस। की ले गाना है झूठो सब? करबै की की? करबै? एकर सेवा बर्दाश्त में जे कमी जात मार रही, ताहि दुआरे नजर से सामने चलि नहीं जेतै। काना, नहीं काना ना। की करबै? लक्ष्मी छै, सात साल लक्ष्मी होबे करे है नीमन। 7 कट्ठा खेत किनली। ए गाय से? बछा बेच कऽ। कहियौ। दूध उठौना लगमे धिया पुता कॉपी कलम किताब भए जाय आ बछा बेचिए। समय समय पर जे छै से बाछियो बेचिए। बड़ नीक छै गाय हजूर। ठीक छै, तऽ मिला जुला के पाई के बात कहू। आ दऽ दिअ आ मन है तऽ कहियो कहियो आके अपना देख देख लेब। ले। पहिले तऽ हम दस करै जोगा नहिए कहबै। हम्म हम्म एकटा राह रीत लगा लगा दे बौआ रे दाम। कह ने तऽ हम बीचमे मिला देबऽ। हमर दाम जे सुनबै ने, शुद्ध दाम। हँ, कहियौ ने। ग्वालमे छै, झूठ नहि बजै छी। हम जे छै से एकर दाम रखने छै 35,500। 35,500? जी। ये ओही में आग पीछ कऽ के लऽ लिअ, काहेकि गाय ने नहि, हे, सुविधा छै, 35 तें सोचै छी। 35,500 मे से नहि घटबियौ। कलेजा कलेजा। 30,000 लऽ लिअ ने। नहि हेतै 30,000। दऽ दियौ, दऽ दियौ। गायो संतानी अछि, देखै छियै ने? गाय जे छै ने हजूर, अपने के दरवाजा पर खूर राखते, अपने के दिन दिन गुना चारि चारि गुना फुलवाड़ी लिख जेतै। ठीक, तऽ गाय लऽ के पुगा दितियै ने तऽ ओते पाइ गिन दिती। असगरे छै घरमे गो, ताहि दुआरे ने गाय बेचै छियै, नहि तऽ हम चलि जैतियै, एकरा से हम नहि जैतियै। देखियौ ने, हमसब तऽ बाते बातमे बिसरि गेलै पैसा, चाय पियै छलियै, ओतय से उठि के चलि गेलियै। तऽ एना करू ने, हम जे हिनका अहाँ चिन्है छियै ने? हँ, चिन्है छियै। अपने के नहि चिन्हबै? नहि ने कहै छी। अपने मानवता बड़का भारी छी। ताहि दुआरे कहै छी कि गाय हमरा सबके खोलि दिअ, हाथ धरा दिअ आ हिनका दिया हम पैसा भेजा दै छी अहाँके। हेतै। की? हेतै, नहि चल। कोनो बात। ठीक छै बौआ, अहाँके पाइ देब आ चलू गाय के पहुँचा देब। पहुँचा देब। आँय? हेतै भैया, तऽ हम नहि जाइ छियै। हेतै। तहन खोलि दियौ ने, तब ने हाथ धरा दियौ ने। हेतै। आह, कलेजा के टुकड़ी जाइ छै ओ बाबू, कलेजा के टुकड़ी जाइ छै। करबै की, कतोरिया बढ़िया की से। करबै, जते आदमी नहि पोस माने तेते तेते माल जाल पोस माने है, बुझलियै? एक बेर कहि देलू। एक बेर हर कहि देते हो तऽ हर जाइत हो तऽ रुकि जाइत हो तऽ ना। जा, एकर घी जे हत, घी हे, ई पकड़ू, मुखारी पकड़ू। नया आदमी छै ने, तें नया आदमी के देख के भड़कै है। चल। भड़कै है। माता, हमरा जे छै, ए माता, हम तोरा अपना मन से नहीं बेचलियै माता, हालात परिस्थिति मजबूर कए देलकै। हम तऽ तोरा तोहर सेवा हम नहि देखे कम होइ छलै ने, तऽ हम अपने के बेचलियै माता। आगे से जे कहली सुनबे आ गेली। खैर, की करबै, एना होइ छै। जे जन्मै छै से मरै छै, से आबै छै से जाइ छै। गौ माताके सेवा करलासँ बहुत धन होइ छै, बहुत प्रसन्न होइ छै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, गौ माताके सेवा करू, अहाँ सब धन्य रहब। प्रणाम।